नहि यौ, हैया अबै छै। हमरा तऽ हिनके देख कऽ आश्चर्य लागि रहल यऽ, कोना भगवती यौ मंदिर में एना नहि करियौ अहाँ सब। तऽ फेर केना हेतै? रसगुल्ला तऽ पानिमे से छानऽ पड़तै। से तऽ हेबे करतै। तेँ ने अथी जमीन सब दै कऽ तऽ अथी अहीं छियै ने अध्यक्ष? नहि नहि। देखियौ ततेक तेज वर्षा भए रहल यऽ जे भाईजी आइ वर्षेमे नहा रहल यऽ। मॉर्निंग, प्रणाम सब गोटे के, नमस्कार सब गोटे के, स्वागत अछि एगो नया वीडियो में। आजुक वीडियो के शुरुआत भए रहल यऽ अंगना से। देखियौ ओहि दुकान पर जे फ्रिज लए जायब से भाईजी लागल यऽ ओहि फ्रिज के अथी करैके लेल। एकटा फ्रिज तऽ एहि दुकान पर लगले यऽ, तऽ कहलियै कि जे ओहि दुकान पर एखन नवका कथी लेब, तऽ इएह लगा दै छी घरवला। फेर अगिला सीजन, ई सीजन तऽ खतमे छै, तऽ आब अगिला सीजन मे नवका लगा देबै ओहि दुकान पर, ताबऽ अपन इएह से काज चलबै छै। क्यों मालिक? हँ। की एहिमे पानि भरल छै? आ पानि भाजी निकालि रहल यऽ। आ फ्रिजके सफाइ अभियान चलबैए, एखन साफ होइए। साफ केलाके बाद फेर लए कऽ जायब। जहिया से ई फ्रिज बुझाइए घरमे रहै, एको बेर साफ सुथरा नहि केलक भौजी सब। ये भौजी, साफ आगाँ से करै छलियै, आगूसँ पीछाँ साफ केना करै छलियै, साफ? पाछूसँ नहि करै छलियै, सएह ने? पीछाँ से हमरा ओतऽ साफ करै छलियै। देखै छियै, देखियौ केहन लगै छै हाल फ्रिजके। एतेक सुन्दर फ्रिज, ई फ्रिज बेंगलोरेके छी, एम्हर नहि लेलहुँ। बेंगलोरमे जहन छलहुँ तखने बेंगलोरेमे लेने रहौँ। मालिक, की कहियौ किछु किछु? तूही की केलही से कह। हम तऽ सफाइ अभियान चलेलियै ने। हैया भाभी श्री आ गई है झाड़ू लेके। देखियौ झाड़ू मारि रहल है, झाड़ू से साफ करैए फ्रिजके। जुग जीत जुग जीतलहुँ अहाँ भौजी। अपना महीष शुक्र मनाउ जे हम जाय दै छी, नहि तऽ जाय नहि दैतहुँ। हँ। हमरा घरमे कहा कते क्षति यऽ। कहावत एकटा नहि छै जे अपना महीष के हम कुरहरि लाग नाथी, से वाला हाल यऽ दूध अहाँके। दै पीछाँ। किया एते चिंता करै छौ माँ? आनि दे ओ पिसा कऽ, गाय वाला पिसा कऽ अननाइ छौ ने, सएह ने? आओर की अननाइ छौ पिसा कऽ? बाप रे, माँ के देखियौ, पसीना से तर बतर भए गेलै हँ बुढ़िया। तऽ ओकरा रौदमे दही ने। मुँहमे सूरा। तऽ निकालि कऽ राख, हम दए आबू। हँ, ओना ही छोड़ ने, कनि साइड से लही ने। दू गोटा मिल कऽ लागल छै एकरा निकालैमे। एतऽ जे पट्टा लागल रहऽ, ई पट्टाके खोलि देलियै। एहि दुआरे खोलि देलियै किएकि एतऽ फ्रिज लगेबै, ई पट्टा रोकै छलै हँ। आब ई पट्टाके तऽ एहिमे से एकटा पट्टाके एहि बीचमे ठोकि देबै आ ओहिपर काँटी मारि देबै तऽ चार्जर सबके टंगै लए बढ़िआँ भए जायत। फ्रिज सेट भए गेल अपन जगह पर। देखियौ आब ठंडा सब सेहो भेटत। पानि तऽ पहिले आनि कऽ राखि देने छियै, बाँकी सामान आओर अङ्गनामे छै, ओ आब आइ आनि कऽ लगा देबै। आइ हम एखन तक नहेलहुँ नहि, तैँ पप्पेके कहलियै जे नीक जकाँ पूजा पाठ कए दियौ। आइ कलस्थापन छलऽ, पूजा दुर्गा पूजाके शुरुआत भेल, तऽ पप्पा भोरे भोर नहा सोना कऽ तैयार भए कऽ अङ्गनामे पूजा केलथि, तहन आयल रहथि एतऽ पूजा करै लए। ओ दोकान पर भाईजी बैसल यऽ की कलश भरि कऽ अबै जा गेल। दोकान पर आब हम जाइ छी नहाय लए। देखै छियै एकरा भरि दिन खाली खायके पाछू रहैए, नहि गे दाइ? नहा सोना कऽ भए गेलहुँ तैयार, आब चललहुँ दोकान पर। कोमलके बैसा कऽ आबि गेल रहौं, आब भैया फेर विदा भेलहुँ हम। बड़का माय भोरे भोर तमसायल यऽ। की भेलियै बड़का माँ, किया तमसायल छी? हट, पूजा कर। पूजा पाठ अहाँ नहेलियै जे पूजा करबै? नहि, नहेलियै नहि। तमसायल किया छी हमरा से किया कहू। तमसायल रहब? घर माने नहि आ बाहर माने। तमसायके जरूरत नहि छै। कहलियौ शान्तिसँ तऽ काज घर करू। माने नहि, तोरा पर किया तमसेबौ? हमरा पर किया? हँ। घरमे या पापा पूजा कए कऽ एखने गेलथि। आइ कलस्थापन भए गेल, आइसँ पूजा शुरू। देखै छियै कलश बैस गेल हँ, एम्हर भगवती यऽ, देखियौ पूरा। आ एम्हर बड़का माँ यऽ, पुजगरी यऽ। आ पप्पा कए कऽ गेलथि हँ, बड़का माँ बैसत एतऽ घंटी डोलबै लए। माता राम कहै छियै, आइ हमसब तऽ खायब नहि, सहल छी, तैयो या सब्जी सब बनैया बच्चा सबके। चलल जाय आब दुकान पर। एतै रुकऽ पड़ल। आ पापा गेलथि हँ अङ्गना गायके कुट्टी कटैके लेल। आब कुट्टी काटि पूरा दोकान लगा रहल छी। लागि गेलै दोकान। लगभग कंप्लीट। सबके दए देली जमीन? सब क्लियर यऽ, कनिए कनिए जगह बचि गेल यऽ। हँ। ओहो आइ तक। मनिहारा कोन कात देलियै? पूरा भरलाहा पर यऽ। इम्हर मनिहारा देलियै हँ, एक कातमे यऽ, ठीक रहत। हाँ। विक्रम तुम्हारा आइए, क्या चाहिए आपको? क्या चाहिए? दुर्गा पूजा में हो रहा है प्रोग्राम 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 तो हो रहा है, आप नाच के दिखाओगे तभी तो बताऊंगा क्या हो रहा है। ऑर्केस्ट्रा है, अल्लाह उदल कौन बोल रहा है? क्या यार तुमको मालूम नहीं है, आज ऑर्केस्ट्रा। ये देखियो आज डॉक्टर साहब पंडित जी बोल रहा है, कलयुग के पंडित जी है। देखियो धोती, ए डॉक्टर साहब शुरू है एकदम से। देखै छियै गाना सब जे बजैए तहन मंत्र उच्चारण भऽ रहल यऽ। शेखर आइ मंदिरो पर चलना छै, मंदिर पर जाके पूरा देखबै की केना छै। जिनका जिनका चंदा हाँ, देबाक सब सब चंदा सब कनि भेज दियौ। आब प्रोग्राम सब बहुत नीक नीक भए रहल यऽ। आबि गेलहुँ हँ दुकान पर, आब देखै छियै शेखर आयल, एकरा किछु किछु लिखा पढ़ी करबेनाइ यऽ, पहिले ओ कए दै छियै, ओहिके बाद दोसर काज शुरू हेतै। कलशस्थापन आइसँ शुरू भेल, आइसँ बारिश शुरू। दुर्गा पूजा माय पहिलुक दिन शुद्ध कए देलक सबके। शेखर आ मिठाइके दोकानवला सब केना हेतै रौ, नीचाँमे जे देली हँ से देखी ने, वर्षा तेज वर्षा भए रहल यऽ जे भाइजी आइ वर्षेमे नहा रहल यऽ। हँ वर्षामे नहायके मजा तऽ छैहे। देखियौ बेटी सब आओर बढ़ले जाइ छै वर्षा। एना नहि करियौ, बाप रे नहा लेबै हमहूँ। देखियौ वर्षाके तेजी देखियौ, स्कूल देखियौ इम्हर स्कूल लग बुझाइए वर्षा। आरो हे एकरा एना बुझाइयो ने, फोन पर गप करै छै शेखर। पूरा गर्मी निकलि गेल, वर्षा नहि भेल। जहन जरूरत रहै धानके टाइममे तखनो नहि वर्षा भेलै। आ एखन ई दुर्गा पूजामे फर्स्ट दिन छै कलशस्थापन, आओर आइएसँ पूजा एकदम शुरू छै। वर्षा से मूसलाधार वर्षा भए रहल यऽ जकर पारावार नहि छै। कहू केना हैत दुर्गा पूजा? लोक सब मेला ठेला हेतै, दोकान सब सब खोलने छै, जमीन सब सबटा लेलकै हँ जगह सब, लेकिन अथिए नहि भए रहल छै बढ़िआँ। अभी वर्षामे तऽ सबटा घिनाइए जेतै। भगवान एना नहि करियौ, वर्षा बन्द करू। कियो निर्मल, वर्षा हेतै तऽ घिनेतै कि नहि से कह, दिक्कत हेतै ने? ना तऽ वर्षा ई जंगलमे के देलियै हिनका सबके मिठाइके दोकान। कहू तऽ आ वर्षा जे एना रोज हेतै तऽ फेर केना हेतै? रसगुल्ला तऽ पानिमे सँ छानऽ पड़तै। से तऽ हेबे करतै। तेँ ने अथी जमीन सब दै के तऽ अथी अहीं छियै ने अध्यक्ष? नहि नहि धू, एहि बेर युवक सब हाथमे गेलै। अच्छा देखियौ तऽ ई पूरा ई वर्षा जे भेलै से देखियौ की हाल छै, चारू कात पानिए पानि देखै छै जतऽ देखियौ। राया राम, एहि बेर तऽ रसगुल्लाके पानिमे सँ छानऽ पड़त। हँ दए दै छियै। पूर सामान सब लेनाइ छलऽ हँ। देखै छियै ई वीडियो देख देख कऽ हल्ला करै छथिन। यौ बड़ा अहाँ अथी कए रहल छियै। दोकान हमर नहि छै तऽ अहाँके छी? आँय बजियौ ने, लाज किया होइए? उम्हर तक हँ बजियौ ने। कहाँ किछु बजबै हम? अहाँके दोकान जे छै से हँ बजियौ ने यौ। की बजबै? लाज होइए बजैमे? लेकिन कोनो चीज कहबै बहुत बढ़िआँ से नहि यऽ। लेकिन हँ लोक सबके देखैवला प्रोग्राम तऽ यऽ, ऑर्केस्ट्रा सब नहि यऽ। आ बाँकी एतऽ सामान सब लेनाइ रहऽ, सबटा सामान सब लए लेलहुँ हँ। आब ई 8-10 पेटी बिस्कुट लेनाइ रहऽ, से बिस्कुट सब लेलहुँ हँ। देखियौ सबटा बिस्कुट छै। इम्हर मैगी आ किछु सामान इम्हर काउंटर पर छै, आओर सामान आनै लए गेलथि हँ बहुते। एलहुँ मधेपुर तऽ कहलियै कनि भगवतीके दर्शन कए ली। तऽ देखै छियै हम आ मुन्ना भाईजी दुनू गोटा कहलियै चलू ओहि कात चलू ने, अपना साइडसँ गिर पड़ब ढनमना कऽ, फेर कहबै जे गिर पड़लहुँ। एलहुँ भगवती दर्शनके लेल। एतऽ देखियौ भगवती में कलश लेने छथिन कए गो अथी पर, छाती पर कतेक कलश छनि, 1 2 3 4 5 6 7 8, 8 गो कलश लए कऽ ई एखन 9 गो कलश छनि। देखियौ ई तऽ एनाही रहथिन एखन 10 दिन 11 दिन एहिना। देखियौ भगवती पार लगेथिन। तेसर बेर कंटिन्यू हिनकर छै। एहिसँ पहिले 2 बेर जे छलखिन इएह छलखिन हँ, एतऽ 1 बेर। अच्छा एक बेर दिल्लीमे, दिल्ली ओतऽ दिल्लियोमे छलखिन। एम्हर भाइजी अगरबत्ती लए कऽ आबि गेलथि हन देखबै लए। भगवती दर्शन कए लिअ सबगोटा, पूरा भगवतीके नीक जगह हम दर्शन करा दै छी अहाँ सबके। देखियौ भगवतीके, जय भगवती, पार लगेबै सबके। पार जाबऽ तक पार लगबै वाला तऽ भगवती छथिन ने, लेकिन कोबला एते गरु के कोबला बहुत नहि यौ। हैया आबै छै। हमरा तऽ हिनके देख कऽ आश्चर्य लागि रहल यऽ, कोना भगवती पार लगेथिन। देखियौ ने, हे देखियौ फुल फ्रेममे देखियौ। तेसर बेरी कए रहल छथिन लगातार। एतेक भारी कोबला केनाइ बड़ी कठिन काज छै। एतऽ देखियौ भविष्य एकदम से रेडी भए कऽ लगैया आइ तऽ नटुआ जकाँ। आरो हिमांशु कहै छै जे नटुआ जकाँ रेडी भेल। हँ लए ले, चुमा लैए ले। ए लाल लाल भए जेतौ रे। ठाढ़ ना उठी ने, ठाढ़ ना। देखी जे कहली से नने एलियो, दवाइ कहली नने एलियो, बर्गर कहली खेली, तऽ फेर एना क्या करै छी? हँ ठीक है तो जल्दी देखै छियै। देखा घाव, देखा देखै छियै एकरा घाव जकाँ भए गेल। अगर केओ डॉक्टर छी, देख रहल छी, एकर इलाज बतायब। बौआ रोना नहीं है, ठीक हो जाएगा। टहल रहूँ तैं देखै छियै सवेरे खाइ लए बैस गेलहुँ हम। माता राम आब इएह देखेबै ने जे की सब खाइ छी। देखियौ सोझका खाना आबि गेल रेडी, फटाक सनी दालि, कदीमा भुजल, रोटी, चटनी, भात, ऊपरसँ दूध दही सेहो छै। आब सवेर सकाल पहिले भोजन करी, ओहिके बाद भरि दिन सहले छी। आ खेनाइ खुआबैके ठिका पिट्टा बड़का माँ के छै। बड़का माँ ये, बड़का माँ, खाना खुआबैके ठिका पट्टा ही किया ना? हँ, सही से दियौ। माँ गए, दूध दही के छै कि नहि व्यवस्था छै? ला जल्दी, लेट नहि कर। आन दिना कहै छली जे दए दै छियौ तऽ ले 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 ले। हँ, खेलाके बाद देबही, ठीक छै। मोन किया एना अपसियाँत लगै छौ? मोन किया अपसियाँत लगै छौ? हैया देखै छियै सबके परसल छै। बड़का माँ शान्ति।